कैंसर रोग विशेषज्ञ द्वारा चेतावनी देल गेल अछि जे आबय वाला समय में देश में कैंसर सन घातक बीमारीक सुनामी आयत। एकर कारण भारतीय आबादीक बीच तेजी सँ बढ़ि रहल अस्वस्थ लाइफस्टाइल आ तंबाकूक लत बताओल जा रहल अछि। एहन स्थिति अजुका समय में बिहार समेत भागलपुर जिला में दिखाई दे रहल अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोग देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। होमी जहांगीर भाभा कैंसर हॉस्पिटल व रिसर्च सेंटरक मुजफ्फरपुरक तत्वावधान में मायागंज अस्पताल में चलि रहल कॉम्प्रिहेंसिव कैंसर केयर क्लिनिक में प्रत्येक दिन 3 तरह कैंसरक स्क्रीनिंग चलि रहल अछि। कैंसर केयर क्लिनिक से भेटल जानकारी के अनुसार पिछला 9 माहक भीतर 2740 गोटेक जांच कयल गेल, जाहिमे 6344 पुरुष आ 14402 महिलाक जांच कयल गेल। नवंबर 2022 से लऽ कऽ अगस्त 2023 धरि 28 मरीज में कैंसरक बीमारीक पुष्टि भेल अछि। एहिमे सबसँ बेसी 17 मुँहक कैंसरक मरीज छै। एकर अतिरिक्त महिला में ब्रेस्ट कैंसरक 6टा आ गर्भाशय मुँह यानी सर्वाइकल कैंसरक 4 मरीज भेटल। एकटा अन्य मरीज में लीवर कैंसरक पहचान भेल। कैंसर केयर क्लिनिकक डीटीओ डॉक्टर श्रुति सागर कहलनि जे राज्य स्वास्थ्य समितिक निर्देश पर भागलपुर समेत पूरा राज्य में कैंसर मरीजक स्क्रीनिंग चलि रहल अछि। मायागंज अस्पताल में कैंसर रोगीक इलाजक लेल बनल डे केयर सेंटर में बायोप्सी व कीमोथेरेपी सेहो कयल जा रहल अछि। जिला गैर संचारी रोग पदाधिकारी डॉक्टर पंकज मनस्वी जनौलनि जे अखन बिहार राज्य स्वास्थ्य समितिक निर्देश पर 3 तरह कैंसरक जांच भऽ रहल अछि, मुदा ओरल, सर्वाइकल आ ब्रेस्ट कैंसर। एकर अतिरिक्त ब्लड, फेफड़ा व अन्य तरह कैंसरक लक्षण भेटला पर मरीज के बिहारक 3 अस्पताल में रेफर कयल जा रहल अछि। एहिमे regional cancer centre IGIMS Patna, Mahavir cancer संस्थान पटना व होमी भाभा कैंसर अस्पताल एवं अनुसंधान केंद्र मुजफ्फरपुर अछि। ओ आगू कहलनि जे कैंसर स्क्रीनिंगक अभियान में तेजी लेल जिला स्तर पर कमिटी गठन हैत। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार देश में 2020 से 2022 तक बीच अनुमानित कैंसरक मामला आ एहिसँ होबय वाला मृत्यु दर में वृद्धि भेल अछि। Indian council of medical research ICMR अनुसार 2020 में राज्य आ केंद्र शासित प्रदेश में कैंसरक अनुमानित मामला 2020 में 13.92 लाख छल, जे 2021 में बढ़िकऽ 14.26 लाख भेल आ 2022 में बढ़िकऽ 14.61 लाख पर पहुंचि गेल छल। 2020 में भारत में कैंसरक कारण अनुमानित मृत्यु दर 7.70 लाख छल, जे 2021 में बढ़िकऽ 7.89 लाख आ 2022 में बढ़िकऽ 8.80 लाख भेल छल। जनतब दी जे सुबौर, नवगछिया, जगदीशपुर आ पीरपैती इलाका में सबसँ बेसी मरीज भेट रहल छै। अपने लोग देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमरा पार्टनर सहयोग कर रहल छी तुषार, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।